एखन तक कतऽ रहि गेलखिन से नहि जान। खाना उना सबटा बना देलियै हन, आ ओ अयथिन तहन ने हम देखा देतियै रहए जे खा लेम परसो। तैयार भऽ गेलियै? हाँ, तैयार भऽ गेलियै। सब दिन तऽ अहाँ नाश्ता रखल जाय? हाँ, नाश्ता राखि लेलियै। अच्छा, आ अच्छा। एतऽ तक अहाँ लए खानो परसि कऽ राखि देलियै हन। कथी लए अहाँ खाना ताना जे छै से अहाँके सब दिन लेट भऽ जाइए? खाना ताना छोड़ि दियौ, हम अपनेसँ बना लेब। आ नहि, अहू नहि, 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 ई की कहि रहल छियै? पति परमेश्वर होइ छै। अहाँ केना कऽ जे छै से अहाँ अपना हाथसँ खाना केना जे छै बना कऽ खेबै? सुनू ने, हम खाना बना देली हन झट सना, आ परसना परसि कऽ राखि देलहुँ हन, आ खा कऽ। आओर सुनू ने, थारी ओहिना छोड़ि देबै अहाँ, थारी हटा कऽ नहि धो धा कऽ रखब, नहि तऽ हमरा देखियौ हे, बड़ सुख नहि सुनू, थारी सुनू। धो लेने रहियै, नहि, हमरा नहि, बड़ सुनू, सुनू। शरम लागल। अहाँ नौकरी करै छी, अहाँ रुपैआ कमाइ छी, एते दूर जाइ छियै, ओतऽसँ वापस अबै छियै, अहाँ थाकल रहै छी, तऽ हम घरमे छियै तऽ हम सबटा काज करबै नहि, ने। नहि, सब थकान खतम भए जाइ छै जहन हम जाय लगै छियै ड्यूटी, आ तहन जे छै से जाइत कला अहाँके हम प्रणाम कऽ लै छियै। अरे इएह प्रेम जे छै ने, देखियौ, अहाँ कहै छलियै हम नौकरी करब जी। पहिने हम की कहै छलहुँ हँ? ना, एकदम अहाँके हम नौकरी नहि करऽ देब। हमरा मोनमे डर होइ छल। कथी के? होइ छै ने, मरदके डर होइ छै ने। सुनू ने। ताहि लऽ कऽ हम अहाँके नौकरी नहि करऽ दै छलहुँ। की छै फेर हमरा? नौकरी करऽ देलहुँ ने हाँ, अहाँके? कोइ डर नहि करब। हम तऽ उ जे छै से नारी छी जे अहाँ पर हम पूरा आश्रित छी। हाँ, और हाँ, केओ ए, जे छै बाप रे, गैर मरद केहन के गप करै छी? आइ तक हम मुँह नहि देखलियै हन, हाँ, नीक समझली? सुनू, नीकसँ जायब। हाँ। हाँ, हाँ, हे, ऑफिसमे जे छै ने अपना जी। काजसँ मतलब राखब, ईमानदारीसँ काज करब। हाँ हाँ, तऽ ठीक छै, हमरा लेट भऽ रहल छै। आ लोक सब रास्तामे किछु पूछा ने, हाँ, तऽ किछो जवाब नहि देबै अपन हम माँ। लोग हाँ, के हमर हाँ। मुंह सब देखबो करै छै, लेकिन घर लोग से के हम निकलब एकरा जे छै ने कनि कनि एना कऽ, हाँ, एना कऽ कऽ लेब, हाँ। ठीक छै, हम ठीक एनाही छै, कऽ ठीक कऽ छै। हम जा रहल हाँ। छी की? हाँ। ठीक छै, जाउ। बाय। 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 हाँ। I love you too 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 too. जाउ। बाप रे बाप, जहियासँ हमर कनिया नौकरी करऽ लागल, पहिने कते गरीबी छलैए, खाइ खाइ लए मरै छलहुँ हँ, आ जहियासँ हमर कनिया नौकरी करऽ लागल, कोनो चीजके हमरा दिक्कत नहि होइए। महीने महीने जे हइ से 30,000 35,000 रुपैआ भेटै छै, आरामसँ जे मन होइए से खाइ छै। आ कनिया कहै छै ने, आ कनि मने काजे कऽ देबै, हमरे कनिया छै ने, आ कनिएके ने काज करबै। जाइ छियै मंत्र टोला कऽ पर के अथी बहुत करे। मेला भऽ अये भौजी, की भेल यौ? कैला जाय कला में टोक देली? देखी तकरा ओ, काम छलै ओहि हमरा टोला घर जाइ पर। छलियै? के? अहाँ? अहाँ घर नहि, ओ टोला पर काम छलै। बड़की चाची नहि छथिन? हम तऽ एहि टोला चलि एलियै ने। अहाँ एनाहिते मोहि मोहि के तऽ सबके अथी कऽ दै छियै, बुझलियै? कथी मोहि लेलियै? केहन बात अहाँ कुतरिया बजै छियै? खेती पर होइ छलै तऽ केहन गेलै बौआ के हमरा 2 कुंटल गेहूं दऽ दिअ, ई बढ़िया गेहूं है। हम कहलियै दऽ दै छी। आ की कहलियै कि साँझे में हम अपना बेटा दिया पैसा पठा दै छी। 1 महीना भऽ गेलै, अभी तक पठेलियै? तऽ नहि पठेली तऽ हम कोनो बिसरि गेलियै हन पैसा कि हमरा याद छै से पहिले कहू। गहूम के नहि कते देलियै। खा लेने होबै आ पैसा बस। केहन बात कहै छी? गहूम खा गेलियै आ पैसा नहि देलियै? मजबूरी भऽ गेलै ताहि नहि देली, बुझलियै? हमरा सास के मोन खराब भऽ गेलै ताहि लऽ कऽ हमरा नहि देली कहै छलू पैसा। कक्का कि नहि दे, एनाहिते ई कहै है, आ हमरा की पता केहन कहै छै? तऽ ककर लऽ कऽ बुरा लेलियै हन? जे अहाँके बुरा लेबै हमर बोलै छी से कहू ने हमर ई पहिले। बुरले खाता नहि आँय? कहल जाय एकरा। केना बुरले खाता छै? नहि छै बुरले खाता। अहाँके दऽ दे पैसा। ककर गाम में बुरा लेलियै यौ जे एहन बात अहाँ बाजै छियै से कहू तऽ पहिले। ककर बुरा ले? हमर आँय? बुरेने छी कि ककर हमर बुरेबै? बुरेने छी कहला से भऽ जायत? बुरेने छी अहाँ, नहि ककरो से लै छियै से कहू तऽ आ नहि पहिले। देबै तऽ हम पूरा आँय? गेहूं लऽ के चलि आयब, बुझलियै? अच्छा, जे लेने गहूम होबै ओकर तऽ लऽ कऽ पैसो लायब। गहूम आधा खाइयो लेलियै आ गहूम लऽ कऽ चलि आबै छी। हम किया कहल लै छियै जाइ छै। ओहन? के किएक ने लेब? लेब नहि आ एना बाजब, एना कहब तऽ नहि देब पैसा लऽ कऽ। बाप रे, बुझलियै? हुआँ कते आदमी बाप रे छलै? बाप, कते आदमी छलै? छलै तऽ रहऽ दियौ ने, कोनो आदमी हमर की कऽ लेतै से कहू पहिले। देब हम, लेबै अहाँ, बुझलियै? हाँ, तऽ मतलब अहाँके आँय? प्रेम से कहबै तऽ देबै? प्रेम से कहबै। आ झगड़ा करब तऽ नहि देबै, नहि? झगड़ा करबै तऽ किया देबै? एखन कोन काम से जाइ छलियै? हमरा जा देतौ ने ओहि काम एगो से। हमर बेटा के एडमिशन है, हमरा आँय? 1 सप्ताह के अंदर पैसा दऽ दिअ। बेटा के वएह कारण हम एडमिशन बेचने छै। रहियै गेहूं, नहि तऽ हमरा गेहूं बेचै के कोन जरूरी छै? अगर प्रेम से बाजब, सही से रहब तऽ देब, एना रास्ता पेड़ा टोकब तऽ नहि देब पैसा लऽ कऽ, सेहो बुझि लियौ। पठाबै छी हम अगर अपना किछु कनिया नहि के। कऽ सकै छी, कनिया झगड़ा आँय? करत तब अहाँ देबै। कनिया झगड़ा हाँ। करतै, जेना केहन लड़कबाज अहाँके। कहै छी काका छथि? काका? के? हम छी। आ कनिया। हाँ। की बात, पाइ ताइके जरूरी छ? ना, हमरा नूने रोटी नीक लगैया, खोआ रोटी खाइके शौक नहि रखै छी हम। नहि नहि, ओ तऽ अपन अपन जे छै से खायके जे है श्रद्धा होइ छै। हाँ, जी के अथी ना होइ छै। बहुत के मुंह देखल रहै छै खाय ला, बहुत के पछुआरा देखल रहै छै खाय ला, बुझलखिन? पछुआरा? हाँ, जबरदस्ती पछुआरा में खाए लागल। एगो बात कहत, ई गांव में जे वायरस फैलेने छथिन से नीक लगै छै हिनका? आँय, आ हिनका चलते हमरा की जानत होइया? कथी के वायरस? आइ 10 दिन 15 दिन से हमर घर वाला हमरा 7 गधा के मारि मारैया आ कहैया कि जे आब किछो नहीं जोड़ के देबो तोहो घंटी कगा के कनिया जकाँ जो कतौ कमो आ ला आ घरो के काज करा, बाहरो ड्यूटी कर जो। है तऽ देखा दहक ने अपना घर वाला के, हैं, देखा दहक नौकरी कऽ कऽ, बुझल ना? ओ इएह एकटा बचल छी कि हिन मौगी के कमाई खाइ छ तऽ हमरो घर वाला मौगी अहाँ भऽ जाउ। हाँ, आ मौगी के कमाई खाउ, घर में ढुकल रहै छै मौगी जकाँ, नीक लगै छै तोहर कहियो? मर्दबा है तऽ मौगी हवा बुला ना, मौगी हवा है तऽ हिन तऽ घर में मर्द हम छथिन। मौगी हवा नहि छी। ना, तैं हमरा मौगी तऽ के कमाई भगवान खाइ छथिन। सुना ना, ए हम नौकरी करै ला चाहै छलियै, हमरा कनिए नहि करऽ देलक, कहलक नहि अहाँ बैस कऽ खाउ, हम नौकरी करब, बुझल? ओ। हमरा सन कनिया सन जे छै ने, हाँ, हाँ। दोसर के कनिया परतर करतै। हाँ, तऽ की करिहा तऽ घरे हिन मार पीहा। हाँ। आ मौगी की करतै, साड़ी पहिर के चौक पर जतै बैसा, तऽ हाँ। कुर्सी पर बैठ के चाय पीतै। अपना जकाँ नहि बुझ। आ कथी अपना जकाँ? कथी अपना जकाँ नहि हाँ? बुझ, गाँव समाज पढ़ल खराब लिखल करै नहि छै, छ तऽ नौकरी कतऽ हाँ? चाहे गाँव समाज खराब करै छै, औंठा छाप छ, हैं? तोरे चोरी कहने, कऽ कऽ पास तोरे केने छ। कहने, माथा हमर माथा मौगी पास निकाल नौकरी कऽ नहि मौगी। करतै, हमर मौगी नौकरी करै छै तऽ सबके करेज फटै छै। अंगना में आयल छियै तै से न तऽ कह दै छियनि। हाँ। हमर घर वाला मिलतै तऽ हमरा घर वाला के समझा दियथिन, हमरा बहुत मार मारैया, हमरा कहैया कमाय खटाय ला। हँ तऽ हम नहि कहबै, कमायब, हम नहि कहबै कमायब। आ कि कनि बढ़िआँ जकाँ मालिश कऽ दियौ ने तखने नौकरी एक दिन करत। एहन दिन भोगऽ पड़तौ बुढ़टिया तोरा। हमरा? तोरा आँख के पसेना नहि पाछू माहे निकललौ तऽ हमरा नाम पर कुत्ता कन्हा कुत्ता। हे जाना जाना, कहलकै जे हमर कनिया के परतर करत, हमरा कनिया तऽ पढ़ल लिखल आ टैलेंटेड तऽ भइयो नहि सकल हँ जिंदगी में। दोसर के सीखै है, दोसर के करै है, जे जे ओ कते से- मंगला भैया छ? हाँ, बाप कहना। रे। ओ की पूछे की छ? कह? देखक हमर कनिया जे हा घर में रोज झगड़ा करे, हम मारै छियै, बड्ड मारि के मारै छियै। की ओकरा भऽ गेलै हन, माइंड में घुसि गेलै हन कि हमरा नौकरी करबाओ, हमरा से नौकरी धरबाओ आ हम कमायब अहाँ खाओ आ अरे चाहे अहूँ उहे कमाउ। बीमारी तऽ हमरा बहू के पटि गेलै हन। तोरा? एनिया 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 धूप लगै है एनिया। उहे बीमारी हमरा बहू के पटि गेलै हन, दिन रात बुझी हमरा परेशान करत रहे है, दिन रात कहैत रहे कि हम नौकरी करे जाब, हम नौकरी करे जाब। बड्ड बेर मारली हन, बाल्ट खोल के पूरा पीठी के उधारि देली हन मौगी के। तहु मारे छ ने? हाँ, अब की करबै, जिद केने है तऽ ओकरा मारे पीटे पड़तै ने। एगो बात बताओ, कोनो टेक्निक एहन बताब जे सुधरि जाए? टेक्निक कोन बतेबै रे, ई तऽ बीमारी पटा देने बुढ़वा के जे बहू है बुढ़िया, से बीमारी गांव में पटा देने। हाँ हाँ, बेर बेर नाम लेत रहे है। ई बुढ़ारी में जाहे पर्स टांग ले है, चश्मा लगा ले है, तब जाहे नौकरी करे ला, बुढ़ारी में घी ढारी करे, नीक लगे है बुढ़िया के। हमरा तऽ दिमाग एगो अपन काम केलकन कि हम अपना कनिया के नहिरा पठा दै छियै 6 महीना ला, बुझल? हाँ। ई भूत उतरि जेतै। आ नहिरो में कहूँ कऽ ले तो नौकरी तब नहिरा ओतऽ से में जाय नौकरी, लगतै ओकर तब की बाप माय करियै? बड़ा कड़क है, बाप ओकरा माय नहि करऽ कड़क देतै, है। बुझल है? जे से से नहि सुनले जे ओ बाप से जेतो सुने ले, हम तऽ दिन रात गधा के तरह पीटै छियै, हाँ। नहि सुनते तऽ एक दिन देखै छियै, देखै छियै मर्डरे कऽ देबै, खत्म कऽ देबै, सबसे बढ़िया रहतै। है, टेंशने हो फँसि जेबऽ, झूठेला टेंशन देबक। एतऽ की करबै ओहन मौगी से, की करबै ओहन मौगी से? सीधे तते घर में काम दऽ दऽ, हम इहो दिमाग लगेलियै हन कि कामे काम देबै ने, जकरा काम से फुर्सते नहि होतै जे ज्यादा माइंड लगेतै कि हम काम सेहो करब। भऽ सके। इएह नहीं तऽ काम- जते जल्दी होतै तते जल्दी धिया पुता जन्मा ले, जे धिया पुता में लागल रहतौ, मौगी भूलल इहो रहतौ। बात ठीक है। की हाँ। नंबर में लगा दही, सबसे नीक रहतौ। तब तऽ मेहनत करे। दीदी की भेल कनिया? गोर लगै छी। खुश रहू, ठीक छी ने? की ठीक रहू, घर में तऽ हमरा सब दिन रामलीला होइ छै। की भेल, कथी लए रामलीला होइया? ई घंटी बुढ़बा के मौगी नहि जाइ छी कमाय? हाँ, ई बुढ़िया। बाप रे बाप, हमर मन चाही 10 दिन से कहै छी हमरा। हाँ। मार मार ये से मारते ये दीदी, कहैया तोहो ड्यूटी कर, हम घर में बैस के खबो। देखियौ तऽ। आँय, ई गाँव समाज के बिगाड़े नहीं रहल छी ई। बिगाड़ रहल छै बुढ़वा आँय? के में, तऽ ने बुढ़वा देह में घुन लागि गेल छै। आँय, आ बुढ़िया जाइ छै कमाइ लए से पहिले कहू ने, बुढ़वा आ देखै घर छियै में- पाउडर कऽ लै है, हिप्पी बाबरी कटेने है, देखै छियै निकालि लै छै आ जाइ छै की कहै छै नौकरी करै। किछो करै छै ओहिसँ हमरा कोनो मतलब नहीं है। देखा देखी एहन करी कि नीक ज्ञान भेटे, लेकिन देखा देखी एहन एहन करतै कोनो मनसा जे कथी मौगी के कमाए जो तू। देखो देखू कनिया, एगो चीज गाँव आँय? घर में नीक चीज करबै से कोइ नहि देखाउस करत, बुझलियै? लेकिन खराब चीज जे करतै तऽ ओ सबके घर में प्रचार भऽ जाइ छै, बुझलियै? वएह ने। हुनका कहियौन जे ओ कमाइ छै तऽ कमाइ छै, लेकिन हम नहि जाउ, ओ बूढ़ भऽ गेलै, अहाँ जवान जोहान छी, हम रहब घरमे, अहाँ जाउ काम करै लए, बुझलियै? हमरा घर में सब दिन तमाशा होइ छै दीदी। हम की करू? कहै छै तोहो आब घर के काज कर, जो ड्यूटी कतौ पकड़, हम बैस बैस के खबौ। जा घर आँय? काज करबै, बहरो काज, मर्दबा बैस कऽ खेतौ तऽ मर्दबा भेलै कथी लए से पहिले हमरा तऽ कहू किछु ने। नहि बुझाइ। आँय? कनि हमर घरवाला भेंट होत तऽ कहबै। हँ कहबै, किया ने कहबै? की? काल्हि देखियौ, आइ आइ देख कऽ अहाँके घरवला कहैया, काल्हि भने हमरो घरवला वएह कहतै ने। तहूँ जो कमो तनिका समझा दिहथिन हेतै हमरा की? सबके कमायल से पहिले कहू। इएह बुढ़िया जकाँ हमसब छियै आँय जे घरोके खेनाइ बना लै छै कि बुढ़बा बनबै छै? के बनबै छै? किया नहि गेलै? अपने चमकने फिरे है सौंसे। बुढ़बे करैत होतै आँय? सब किछु की? वएह ने, टांग में तेल लगेतै। ठीक छै, ओकर हमर बुढ़बा। घरवाला भेंट होत तऽ कहबै दीदी। हँ की कहबै, कैला ने ठीक। कहबै? अहाँ तऽ टेंशन नहि लिअ। ठीक। बुझलियै? ठीक। ओ चीज के समाधान हेतै, केना? कहलकै जे घंटी काका छा। हाँ। एक बात बताबा। हाँ। तू हमरा जिए देबा कि नहीं जिए देबा? किया रे, हम तोरा जहर दऽ देलियौ? हाँ। जहरो से बड़का वायरस तू दऽ देलक हन, बुझला? कथी वायरस दऽ देलियौ रे? ए कथी तोरा हम वायरस दऽ देलियौ? कथी दऽ? जिया देबा कि नहीं जिया देबा? काकी जे नौकरी करे है। हाँ। उ देखाओ से हमर कनिया करे है, कहे आब हमरो करवाओ, हमरो से काम करवाओ। हाँ तऽ और चिकन बात छै ने, करवा दे नी, करवा दे ना। मतलब हैं? तोरा लिए चिकन बात होता, बुझल है? दू हमरा पाइ लिए के नहीं चिकन जरूरी बात। होइ छौ तऽ घंटी काका लग दौड़ल अबै छै, घंटी काका पाइ दऽ हमरा। भली कर्जा मांग के खेबै, बुझल? हाँ हाँ। लेकिन घर से कनिया के हाँ। बाहर नहीं जा देबै। तोरे बाहर, जता बाहर। कि मौगी के कमाई खाए। हाँ आँय? हाँ हाँ, मौगी के मौगी। और कहि दै हे, छियौ। सुनै ने, तोहर कनिया हाँ ओते पढ़ल लिखल हेबो नहि करतौ जते हमर कनिया, आ टैलेंटे पर नौकरी भेटै हमर छै। कनिया इंटर केने, बुझल? हाँ, आ हमर कनिया बी ए बी ए केने छै, तऽ तोरा से बेसी पढ़ल लिखल छै ने। तऽ आ पढ़ल एकटा लिखल बात के ये बात नहीं है। हाँ। करबे ला तऽ हम मैट्रिको रहते तऽ हम नौकरी धरवा सकै छलियै, बुझलक? अच्छा। लेकिन एहि विचार में हम छेबे नहि छियै। ऊंच नीच अगर भेलै तऽ हाँ। फेर हम तऽ अकेले रहि जायब। आँय? अकेले रहि जेबै कि नहि? अच्छा। आ ओना तऽ तोहर कनिया तऽ बूढ़ सूढ़ एहन नहि करतऽ। हाँ, नहि आ करतऽ। कहीं केलक हाँ। तऽ बुढ़ारी में हैं हैं करैत रहिय, बुझलक कि नहि? ए कथी लए दिमाग खराब करै छै? दिमाग सोच- खराब ए, सुन, तोहर सोच जे छै ने एतबीटा छौ। कतेटा? आ तोहर हाँ। एतेटा। हाँ। नहि? हाँ, एतेटा छौ। हाँ। आ जकर सोच एतेटा होइ छै ने, तकरा एहिमे कीड़ा हमेशा रहै छै। आ तोहर एतेटा है, बुझलक? आ जब फुटतऽ ने तऽ एतनाइयो नहि रहतऽ। मौगी के न हे देखक हम पुरुष तू नौकरी की करे समझबा? या सुन ने, कहै छियौ, पुरुष नौकरी करै या मौगी करै, हाँ। दुनू आदमीके मिल कऽ काज करऽके चाही। हमरा अपन घर दुआरके काज एम्हर ओम्हर जे छै से करै छी, आ मौगी जे छै से हमर कमाइ छै। अते हैं? प्यार से हमरा समझाबऽ ने, आर कहि दै प्यार छियै, से। हमरा अगना दिसन नहि जइह कहीं। तू जेना हमरा समझला, ओकरा कनको डोज दऽ देबह तू। हाँ। तऽ उ तऽ आओर तांडव करे हम तऽ लगतै। चाहै छियै आकि हर घरसँ एकटा नारी जे छै ने नौकरी करै, एकटा नौकरी करै। तऽ बाले आब बच्चा के करबै, बुझलक? करेबै। ए जाना हमरा कहियो उपदेश शिकायत दैया। देलक कि हमरा घर जब हम जाइ छियै नौकरी करे ला तऽ कते के मनसा के आ कते मौगी के देह जड़ छै। सुनू सुनू सुनू। फेर सुनू। भऽ गेलै आँय? सुनू ने। एखन टोकना एखन जरूरी? एखन हमरा लेट भऽ रहल यऽ। लेट भऽ रहल है तऽ कोई बात नहि है, बुझलियै? अहाँ जे ई बेमारी पटने छै, गाँव में गंदगी फैलाबै छै, जे लाज शर्म नहि होइया? हे। बुढ़ारी में जाइ छै नौकरी करे ला, घिढारी करे ला। माने की? आँय? हम बीमारी पड़ल छै, कथी के लाज? आँय? आँय? अहाँ जे जाइ छै नौकरी करे ला, हमर बहू जिद केने है, कलुआ के बहू जिद केने है कि हमहूँ मर्दाबा जेबो नौकरी करे ला, तू बैठ के घर में खो। आहा। तऽ अहाँ नहि तऽ मौगी अहाँके- चुतिया हम सब नहि ने छियै? हाँ, तऽ मौगी अहाँ नहि ने छियै अहाँके से नहीं। मौग चुतिया नहि छियै तऽ की? अहाँके बहू के दिमागे कते होइया? अहाँके बहू के तऽ सब दिन बकरी चरबै ला भेजै छियै, हाँ। घास खिबै ला छिलै छियै, हाँ। आ सब दिना रोटी बेलै छियै। आ हम जानै छियै, घर के खानो बनाबै छियै, हाँ। अपना सैं के सबटा जे छै से सेवो सत्कार करै छियै आ नौकरियो करै छियै। तऽ ई सब धंधा छोड़ि दियौ, सैं के कहियो कमाइ ले, आ नहि तऽ साड़ी पहिना दियौ सैं के, बुढ़वा सैं के भत्ता चुप रहो। रहत। अहाँ जखन छै एहन बात, हमरा सैं के नाम नहि लऽ सकै छी। तऽ केकर नाम जे ले? हमरा सैं के खिस्सा करतै, ओकरा हम जी पकड़ के काटि जी पकड़ के लेबै। घीच। मर्दाबा रहू अहाँ चाहे ई मौगी चारि रहू। लक्षण छोड़ि दियौ, बुझलियै ने? बुढ़ारी में घी ढारी करते सब कनिया मनिया सब सीखै है कर। बुढ़ारी हाँ? अथी एक बेर बोल सकै छै तऽ सतौना पुरखा के उड़ा ए, के गाय जादे साथ अहाँ ने बाजू जे की कहि बुझै दै। छै यौ? की बुझै छियै अहाँ ये? गाँव में किया एते बीमारी हम फैलै करो घर के महिला छियै। घर हम जे के छै से महिला। नौकरी करे वाली छियै। केहन नौकरी केहन करे के वाली जे छै परास कऽ दै ए, छियै। जादा बुढ़ारी में लबर नौकरी लबर नहि करे। कर सकै छी, जी पकड़ के हम देखू, काटि लेब। ई सब छोड़ि दियौ, कनिया मनिया सब देखले देखै है, सिखले सीखै है, बुझलियै? सबके दिमाग एकदम अथी भऽ गेल। हमरा तऽ लगैया कि जे अहाँके कनिया उड़हरि जायत, लेकिन हम उड़है वाली नहि छी। ए हमरा तऽ लगे अहाँ बुढ़वा के लऽ के उड़हरि जायब, कोनो जुअनका के लऽ के। बाप रे बा, केहन है कन मौगी, ढीठ है कन, समझबे नहि करे बात के। जे मौगी से के नहि भेलै, ओ केकर भेलै? बेला जी बेशर्मी कहि के नौकरी करे। अच्छा, लाली भौजी छी? हाँ बौआ। की हाल चाल? ठीके है। ठीक तऽ अहाँके है, लेकिन हमर नहि ठीक है ने। की भेल? देखियौ, अहाँके भैया जते कमाइ है, ओहिसँ दुगुना हम कमाइ छियै। आँय, एक बात बताउ, जब अहाँके पतिसँ हम ज्यादा कमाइ छियै तैयो हमर पत्नी झगड़ा करै है, आ अहाँ कहियो झगड़ा करै छियै अपना घरवलासँ? आ झगड़ा किया होइ सेहो बताउ। अरे घंटी काका ने है, ओकर कनिया नौकरी करे है, आ हमर घरवाली कहे है कि हमहूँ नौकरी करब। ये बौआ, अहाँके तऽ घरवाली अहाँके कहियो नौकरी करब। हाँ। हम नौकरी करही नहि चाहै छी, आ हमरा घरवला के कोनो कान फूक देलकै सरधुआ के कि की कहै छै कि घंटी काका कनिया केना कमाइ छै, तेना मौगी तोहो जो कमो। बता नहीं, एहन काम नहीं करब, कहियो घर से बाहर नहीं निकलू, बुझलिए? 10 दिन 12 औरत कहीं दिन से- कमेल के हन। 10-12 दिन से 7 गदैया मार मारैया, अब कहिया बताउ। कि अंगनो घर के काज करे जो ड्यूटी करे। ओकरा ई सिखैयो कि देखियो कलुआ कते कमाए, ओते अहाँ कमाओ। अब बताओ, हमरा पैसा के कोई कमी नहीं, हमर घर वाली सब किछु कहलियै। अहाँके उदाहरण की दियै? कहलियै एकटा रिक्शा वाला केना अपना बाल बच्चा के पोसै छै की? अब बताओ। हँ? हमरा अहाँके तऽ एकटा दूटा धिया पुता छै, रिक्शा वाला सबके तऽ 4 4 5 5 टा रहै छै, केना पोसै पालै छै? एहन करू ना, अहाँ कहियो हमरा घर जाओ, बुझलिए? हाँ। आ हमरा कनिया से मिलू, ओकरा समझैयो कि एहन नहीं करू, बुझलिए? ठीक अहाँके छै। पैसा के कोन कमी है? कलुआ एते कमेबे करे है, आ तैयो कहै छियै काम काम काम। तऽ सुनू ने बौआ, हम अहाँके बहू के समझा देब, अहाँ हमरा सैं के समझा देबै की? इहो ठीक रहतै। आँय? कतऽ आइ काल्हि भैया रहै है? ताश खेलैत रहै छै, बौआ पुता बताउ। कमाइ कुटै नहि छै। तब की कमेतै उ? आँय? ठीक जा। छै, भेट होत तऽ कहबै। हाँ हाँ। जनमायो आहा में बसै या परनमा मोर सैया यो, आहा में बसै या परनमा, आहा के याद में सैया करै छी हम नौकरी। आब देखियौ, नौकरी देखियौ। आहा के याद में सजना करै छी हम नौकरी, सैया मोर सजन मायो आहा में बसै या हो हो परनमा। बुझलहुँ बुझलहुँ कि हमरे में अहाँके प्राण बसैया आ हमर अहाँ में प्राण बसैया। हाँ। ताहिमे कहऽ वाला कोन बात छै? ताहि दुआरे हइये एखन- सुनू ना। हाँ, बोलू ने। इएह प्रेम देख कऽ जे छै ना, गौआ सबके करेजा धक्का हाँ, धक्का करऽ धक दियौ। करै छै। जहिना अखन दुनू आदमी साथे खैलियै हन। हाँ। अहाँ हमरा खुएलियै, अहाँके हम मुँहके खुएलहुँ, तऽ अहिना जे छै से जिंदगी भर प्रेम बनल रहतै। आ दोसरके बात जे कहलियै जे एना हमरा फल्लाँ कहै छै चिल्लाँ, केकरो बात पर अहाँ ध्यान नहि रखब। हम कतऽ, हमरा जे कोई कहैया ना, हाँ। हम ठकले तेहन जवाब देलहुँ, हाँ। मुंह बंद भऽ हम जाइ तऽ छै। उ खानदानी आ बेटी जहिया छियै। देख लेतै संगे श्याम बहू के एकै संगे एकै थारी में खाइत, तहिया तऽ बुझियौ जे ओहिठाम बेहोश हम भऽ तऽ उ जेतै। खानदानी बेटी छियै जे हम पति के परमेश्वर समझै छियै। अहाँ चिंता हेबाक नहि चाही। करू। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हम जाइ छी, आब लेट भऽ रहल छै। आ हे, हाँ बोलू ने। शिकायत के मौका नहि देबै, नहि नहि, बुझलियै? कहियो नहि, कहियो नहि। काम जे रहै, हाँ। आधा घंटा के काम आधा घंटा से पहिने सलटा दियौ, ठीक छै। एकदम से दनदनाइत रहू। अच्छा, ठीक छै। हाँ, आ कहलहुँ की हाँ बोलू ने। जे वेतन कहिया भेटत? बस भऽ गेलै, आब ज्यादा टाइम कहाँ छै, 4 गो दिन बचलै। हमर विचार की छल की? जे एहिमे से किछु पाइ जे छै ने धीरे धीरे सूद पर लगेतौ। अहाँके हाथ के देखियौ, वेतन उठा के हम आनम, हम किछु नहि रखम, सबटा अहाँ, हम एहि पैसा के मालिक छियै। अहाँके जे एकदम मन एकदम सूद पर लगाउ, हमरा घर में लगाउ, देखियौ, जे हमरा मन अहाँ से पर करू। एकदम भरोसा अछि आ अहाँके हमरा पर अछि। ठीक छै। अच्छा, ठीक छै, जाउ। आ सुनू, जा सुनू, रहल छी। हाँ सुनू, एम्हर बोलू से ने। आयब ने, हाँ। मुर्गा के मांस नेने आबि। ठीक छै, मुर्गा के कहियौ, खस्सी के कहियौ। जाइ छी, बाय बाय बाय। देखियौ कते हमर कनिया सुन्दर छै, कते विचारवान छै, आ तखन जे छै से लोक सबके करेज फटैत रहै, करेज फटैत रहै छै। अहिना फटैत रहतै, अहिना ये लाली भौजी। हाँ। की कहै छी, हम तऽ बहुत से परेशान छी कन। की भेल? दिन राति बुझियौ हमरा श्यामो में झगड़ा होइत रहै है। कथी लए? अरे ओ बुढ़िया नहि देखै छियै, घंटी बुढ़वा के बहू जे है, काम करे ला जाइ है, नौकरी करे ला, बुढ़ारी में घिउढारी करे ला। आब हमरो कनिया कहै कि मर्दाबा हमहूँ जेबो कमाइ ला, तू घर में बैठ के खो। आँय? आइ जे बौआ, अहाँके कनिया कहैया एकटा उकारी घंटी के भर गाँव के डाहा पर लागल छी। ओतबे नहि, हमर घरवाला कहै छै कि आब हम रहबौ घरमे, तू घरोके काज करही आ बाहरोके काज कर, तू ड्यूटी कर जो। कहियौ तऽ हमरा उदाहरण दै छै कि घंटी काका के कनिया के देखै छै, बैग टांग के जाइ छै ड्यूटी कर, बुझियौ। पाइ कमा के आनै छै। जो दुख बौआ, आइ तोरा सो दुख मोरा। 15 दिन से हमरा 7 गदैया के मन मारैया बोहक पोता। हमहूँ अपना कनिया के बड मार मारै छियै। बतैयौ तऽ ई सब आदत ठीक है? आँय? कतबो समझाबै बुझाबै छी बौआ, मानबे नहि करै छै। कहै छै तू घर के काज कऽ लीहे आ चलि जइहे ड्यूटी, कते नीक समय कटि जतौ। रुकू, एना नहि होत, बुझलियै? हाँ। एना नहि होत। बुढ़वा के घर पर चलू, सब आदमी मिल के तब बुढ़वा के बढ़िया से समझाबे बुझाबै छी आ नहि होतै तऽ थुड़ि देबै बढ़िया से बुढ़वा के ई जे बीमारी पैटा रहलै गाँव में कोई लड़ाई करते ये बउआ कहते कि अपन- लड़ाई कथी करतै बुढ़वा सबसे बढ़िया है कहना बुढ़िया बुढ़िया हमरा भेटल रहै तऽ कहै कि हम करबौ जेना मन है तेना करब तोरा कथी जाइयो से कहै बुढ़िया चलब चलती तऽ ठीक रहितै ने बुढ़वा के कहितियै सब आदमी मिल के अहाँ जाउ ने हम पाछा से अबै छी की अच्छा ठीक है तऽ यहाँ आयब ठीक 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 छै झगड़ा करब तऽ की करबै बाप गाँव घरमे आगि लगा देलकै काका की हिनके खोजै छलियनि बुझलखिन की कोनो चीजके जरूरी छ हमरा किया जरूरी रहत कोनो चीजके हमरा अपना भगवान कोनो चीजके कमी देने है अच्छा अच्छा लेकिन- और बढ़िया बात और बढ़िया बात लेकिन ई कहत हाँ जे ई जे घरमे रहै छथिन आ काकीके नौकरी करै लए भेजलखिन हँ से ई बुढ़ारीमे इएह काम सब करै छथिन से कहत पहिले इएह देख कऽ ललियाके घरवला कहै छै जे तहूँ जो नौकरी करै लए से पहिले कहौथ आ काल्हि भने हमरो कहतै जे अहूँ जाउ नौकरी करै लए आ हम घरमे बैस कऽ रहबै ई नीक लागतै हिनका से कहू नहीं नहीं पहिले। तक तो आँय? बैस कऽ यदि भरि भरि थारी खेबहक हाँ। ऐ तऽ मरद के खराब लगबे करतै ना किया लगतै आँय? मर्द के खराब? मरद के खराब लगबे करतै ना किया लगतै मर्द तू के मर्दबा खराब? जे कमा कऽ अनतै ओहो। ताहिसँ जे छै हाँ। स्नो पाउडर गहना जेवर ओहो। हँ छहर महर करबा तऽ मरद के खराब लगबे करतै ना किया आँय? मरद मरद जे बियाह कऽ अनलकै सएह भरोसे जे मौगी की कहै छै कमा कऽ देतै आ मर्दबा घर नहीं नहीं आ जँ मौगी के इच्छा हेतै नौकरी करऽ के इच्छा तऽ हेतै। ओकरा इच्छा के दाबि दियौ दाबि दियौ दाबि किया नहि हमरा देबै? इच्छा एकटा किया? चीज मर्द बताउ। नहि छथिन एकर आँय? मतलब बुझल ए मौगा ऊपर से छथिन। लऽ कऽ नीचा तक मरद छियै बुझलह चूड़ी पेन लो ता घर में बैसो हाँ, त ता- काकी जे साड़ी नहीं, पेनहे छै से ई नहीं। पेनहो त लिपस्टिक लगाबो आइ हमरा से लोक के जरूरी पड़ै छै ने हाँ। तऽ दू पाई के जरूरी होइ छै तऽ हमरे ओहो। दरबार अपना काका कनि 10 टका दह दै छियै सबके मदद करै मौगी छियै के गुलाम हाँ। यहाँ बनै छथिन बुझलखिन त 10 टका किया हाँ, नहि देथिन आ जे हाँ। मर्द रहतै से मौगी के सुना लाइत ना, के राखतै पति बुझलखिन पत्नी के बीच गुलाम हाँ। हेबाक चाही अच्छा, तऽ तोरा में ओ गुलाम चीज नहि नहीं होइ छ छै। हिनका तोरा में ओ हमरा चीज नहीं सँ छ किया नहि रहत हाँ हमरा में? नहीं छ हमरा तऽ में घर वाला अछि। गुलाम नहीं हाँ, छ किया रहत घर वाला गुलाम कहलकै हमरा? जे उपदेश मर्द दैया। के बहु छी मर्दावा के बहु छी मौगा के बहु नहि छी हाँ। गाँव घर के सबके हाँ, प्रचार तऽ करै कुछ- छथिन हाँ। बीमारी पटेने फिरै छथिन हाँ, सबके कुछ करा खा। बुझलखिन? एना एना कर, ए, ढेकी में कुट धऽ कऽ, दिहक, अहाँके कुट कुट ढेकी में करा धऽ दिहक मर्दावा के, एना एना बुढ़िया कुट दिहक। भागि जायत हाँ। बुढ़वा संगे भागि अहूँ जाइया सब तो छोट-छोट बूढ़ भागि संगे जाइया तो भागि जायत, हाँ तखन हमर बुझबै जे हमर केहन मौगी होइ के छै। कनि उमर छै तोरा तऽ नहि छौ के जवान छै के जवान भागि किया जाइया नहि रहब? हम किया भागब तोहर बहु भागतौ बुढ़िया छौ बूढ़ो काका हेलो काका अयो कनि देखियौ ने अहाँ अहाँ हौ अपना काका। नम्बरसँ फोन करियौ ने कनि अपना नम्बरसँ फोन कऽ के देखियौ ने हमरा तऽ बड़ा चिन्ता भऽ रहल अछि कनि कनि देखियौ की भेला काका हो केकरा फोन धराबै छह रे बौआ तोरा लग मोबाइल छौ हाँ है कर कनि हमरा कनियाँके नम्बरपर फोन कऽ के देखी तऽ नंबर बोलो नंबर डायल कर भिनसरे तऽ जाइ छला हम देखलियै छलकन रे 2 घंटासँ फोन कऽ रहल छियै नहि उठबै छै स्विच ऑफ बताबै है स्विच ऑफ बतबै छै हाँ नंबर बंद बता रहल है रे नम्बरमे तऽ हमरो स्विच ऑफ आबि रहल छै बाप रे बाप गेला गेला बुझाइ आब हाथ से बेहाथ भेला हट। आब चिंता कथी करै छ ए कथी अशुभ बात बजै छै रे अशुभ बात बजै छियै कथी अशुभ बात बजै छै अशुभ बात बजै छियै गेला आब गेला कोनो छोरा मर्दावा के लके हे मुँह सम्हारि कऽ बात कर हम- हमर कनिया एहन काज नहि कऽ सकैया तऽ कैला ने फोन लगै है आँय भऽ सकै छै कि मोबाइल खराब भऽ गेल हेतै मोबाइल खराब नहि होइ है तुरन्ते बुझलह आँय ओकर तऽ पहिले चारि लक्षण हमरा खराब लगै छलै एते जे मेकअप लगा के जाइ छलै बुढ़ारीमे लिपस्टिक पाउडर कऽ के तभिए हमरा लगै छलै कि बुढ़िया कतौ ने कतौ भगतै आ से भेलै ने भेलै ने हमरा बड़ भरोसा अछि हमरा अपना कनिया पर जाहि कालमे जे छै से एते नाचि कऽ गाबि कऽ हमरा संगे जे छै से दिलासा देलक माउस लऽ कऽ कहने छलियै अबै लए हाँ, हाँ। हम घरमे इंतजार कऽ रहल छलियै आब कानि के कोन फायदा जब चिड़िया चुभ गई खेत जब चिड़िया उड़ गेल अपन पिंजरा से तब कानि के कोनो फायदा नहीं है आब की करियै बौआ कनि कतौ से पैक कनि हम कतऽ जेबै ताक आब कतऽ भागल तऽ कोन देश भागले कोन गाँव भागले कोन जिला भागले हम की जान गेलियै की करियै बौआ की करियै की करबा ओकर फोटो लगा के अथी पोस्टर पर चिपका दह नहीं तो थाना में कंप्लेन दऽ दह थाना में? लापता लिख दी है एकरा थाना में हाँ ओ खोजता है खोजते किया नहीं बाप रे बाप। हमरा नहीं बुझा कि आब लौट के एतऽ चल हमरा संगे चल चला ना चला ना हमरा संगे चल चल लेकिन बौआ अखन जे छै से किछु दिन ई बातके चर्चा नहि करिहे। हम केला कहबै? हम तऽ मौगी के जाके कहबै कि देखी बे, तू कहै छली हमरो बहू कहै छल नौकरी करब। तो मो अपना मौगियो के नहीं कहिए रे बाबा। अच्छा ठीक है, चल ना, जल्दी चल ना, थाना पर कंप्लेन लिखा दै छी। चल।